कुछो दादा खाय लागी नहि खैने छी, पान हमसब भूखे छी। कहियो सुधरतै जिंदगी में? कहियो भी ऊ पहिले नहीं एते, पहिले हमरे आबऽ पड़ते। केहन बॉयफ्रेंड के आन गेलिए, बजर खसुआ कते लेट कऽ देलक, अभी तक नहीं एले। हमरा बैठल बैठल बोरिंग फील भऽ रहल है। आबऽ दिन तब थूरै छियै। देह हमर खौले हवे। हम के छियै? के छियै अहाँ? भूत छियै, जेना हम चिन्हबे नहि करै छियै। हटू, नटंकी नहि करू। जानू, अहाँ कैला पिता जाइ छी, कहू तऽ? तनी दूर रह के बात करू। गै, एना कैला धकली छी अहाँ? आँय, फैला धकलू? एक घंटा से तऽ बैठ रहल छियै। हे, नहि पिताउ, कनि नहाय लगलियै ने, ओहि दुआरे लेट भऽ गेलियै। अहाँ लग ओनाहिते अयती तऽ बढ़िआँ लगितै, ओहि दुआरे नहा सोना के सेंट उंट मारि के एलियै अहाँ लग। देखियौ ने। देखै छी हम, कैला देखू? अहाँ बॉयफ्रेंड के नाम पर कलंक छी, बुझलियै? जाउ हमरा लग से। सोना, सोना, ओते नहि पिताउ। अहाँके भेल कथी, कहू तऽ? आ सोना चांद दिया तऽ नहि करू, बुझलियै? हमर दिमाग तऽ ऑलरेडी खराब भए गेल है। कथी भेल से दुखाय अब? आइ कथी अहाँके नहि पता हबे? आइ? हाँ। आइ बुझाइ रवि भाई। मार मुठो के मुठौसा के। आइ तऽ रविबे है ने। यौ पागल, आइ रवि नहि, हमर बर्थडे है। देखिए, आइ हम बिसरि गेल छियै, हम बड बिसरौआ छियै। ए, आइ हमर जान के बर्थडे। हैप्पी बर्थडे जान। हैप्पी बर्थडे जान। आइयो खाली हाथ के विश करे, कहू तऽ? जाले तक हमर गिफ्ट नहीं देब तब तक अहाँ से बोलब नहीं, बुझलिए? अब गिफ्ट हे जान, एना करू ना, अभी हमरा लग पाइ ना है। जहिया पाइ रहत ने, हम अहाँके बहुते बड़का सामान दऽ देब गिफ्ट में। बर्थडे हमर आइ, गिफ्ट दे के चाही आइ, आ देबे ओइ साल में आइ। हे जानू, बात बुझे के कोशिश करू ना। अभी हमरा लग 1 रुपया नहीं, पूरे जेबी खाली भऽ गेलै। जहिया रहते ने, जहिया हम अहाँके दऽ देब। ए, तेहन बात है? हाँ। तो एगो बात हमरो सुन लो ना राजा जी। कथी? कहली कि जे गिफ्ट लऽ के आयब ना, वही हमरा से बोलब। Okay, bye bye, see you, फिर मिलेंगे बाद। ए, देखी ना, देखी ना, केना चलि गेलै। ओ बा, आब हम की करी? हमरा तऽ कोनो ने कोनो जोगाड़ लगबऽ पड़तै, ओना ओ हमरा से दूर भऽ जेतै। नहि। खाइ खो तो खो, नहीं खाइ खो तो ना भूखले मर। तोरा लागी नहीं जो अमोट घोर के लाबऽ के लागी। की भेलै रे? रे जा, की भेलो? बचबे कैला काने छै? कोई मारलको पिटलको गा तो कैला काने छै? कथी कहलियो माय? हाँ। हमर दोस्त नहीं चलाल सुमान। हाँ, ऊ छोरा रे? हाँ। कथी भेलै? हॉस्पिटल में भर्ना भेल है, ओकरा लग 1 रुपया नहीं। कनि पाइ दे ने, ओकरा हम इलाज करवा दीतिए। हाँ, तो ठोकर ऊपर लागि गेलै से रे? नहीं गे। तऽ भेलै गे कथी? हाथे टूटि गेलै ओकर। अरे कोरी बा, जब ओकरा ठोकरे नहीं लगलै तऽ हाथ केना टूटि गेलै? गे माय गे, फुरबाइन में गेल छलियै पत्ता तोड़ा, तऽ गाछी पर से गिर पड़लै तऽ हाथे टूटि गेलै। अरे खसलै ऊ आ तू कले भोकाइस पारि के कानै छा? गे, हमर दोस्त छलै, दोस्त के कुछ भऽ जेतै तऽ कनबै नहि? आँय? ओकरा माय बाप नहीं है? आँय? कथी कहलियो? केना कऽ के 2000 रुपया देब, ओकरा हम इलाज करवा दै छियै। कथी? 2000 रुपया। 2000? हाँ। रे कोरी बा, तू तऽ 2000 हमर कई बाजी लऽ कऽ चटि गेल छै ए? ठक के। आबू ने, साचो कहै छियौ, बकरी मरि जाय। साचो। नहीं, ओ जरूरी नहीं, भरा टूटि गेल, हमरा ओइसे लेना देना नहीं, जो काम कर जो। आइ गे, आ कहियो हमर हाथ टूटि गेलै आ ओकरा से जब मारे तऽ ओहो नहि देतौ। हम जिंदाबाद छी, जो दोसर के जरूरी नहीं छै हमरा। दे ना। नहीं नहीं रे कोरी बा, नहीं दिए बला चो। एहने ते तू कई बाजी झांसा तक हमरा से ढौआ ठैक के लऽ के गेल छै। नहीं देबो तऽ नहीं देबो। ए, दे ने गै। ए my, कहलिए ती काइन के बुढ़िया लग कहबी तऽ देती 2000 रुपया, लेकिन नहीं देलकी। अब कथी करी? हमरे कोनो उपाय लगबऽ पड़तै। ओ भैया हो, कुछो दादा खाय लागी नहीं खैने छी, पान हमसब भूखे छी। हाँ, द ना कुछो हो, दा ना भैया हो, जे हो से है दादा, हम नहीं मंगो। होते भैया, तोरा भलाई करे आदमी। घरे कोई नहीं छी? मलकिनी, ये मलकिनी, ये हे चाची, 4 दिन से हम बहुते भूखल छियै। कुछो दू खाए लागी, एहि भिखारी पर कुछो दया माया करियो। अरे बौआ, तू जे भीख मांगे छी कि तोरा मतारी बाप ना हो? एतबे टा में भीख मांगे के तोरा कोन जरूरी पड़ गेलो? हे चाची, एहि दुनिया में हमर कोई नहीं, हमर बाबुओ न, हमर माइयो न। माई तो मर गेल, लेकिन बाप ट्रक में छिपा के मर गेल। अकेले छी एहि दुनिया में, कुछ दो दो खाए लागी। गो बाऊ गे बेचारा, भगवानो तो कि न कोनो कोनो आदमी के कते दुखे के बाजी दऽ दै छो। बौआ, कते दिन एना भीख मांगबा? काम लगा दियो, काम करबा? चाची, हम काम नहीं कर सकै छी। जा बौआ, कते बढ़िया भगवान गोर हाथ देले हो, कला ना काम करबा? काम करे सके छा की? दुख के बात ई चाची ती हमर एगो कितनी काम नहीं करी, एक एगो करी, वही पर हम चलै छियै। बौआ हे, अच्छा ठीक है, नहीं काना, नहीं काना, बैठा, हम खाए ला लबै छी, खाएबा ना खाना? नहीं काकी, हम खाना नहीं खेबे, हमरा पैसे दऽ दू, हम नाश्ते खा लेबे। अच्छा ठीक है, तू बैठा, हम पैसा लग के अबै छी। होते काकी, कनिका जल्दी। देखली, हमरो दिमाग बोलती भिखारी के। ला बौआ हे, तोरा देख के हमरा बड माया लागि गेल। हम तैसे लोग भिखारी के 10 5 दै छै, हम तोरा 100 रुपया दऽ देलियो, चारि साँझ खैबा। भगवान अहाँके बहुते भला करे। ओ भगवान, ठीक कऽ दो ओहि बेचारा के। देखी बेटी, तू तऽ जानै छी कि माय नहि हो तोरा, तऽ घरके काम काज तू नहि करही तऽ के हम करियै? हमरा तऽ जनते छी, उम्हर नौकरी करै छी तऽ ओतऽ चलि जाइ छियै, तऽ सब काम तोरे करऽ पड़तौ आ कामो कर आ साथमे पढ़ाइयो लिखाइ कर। जे सकै छियै से तऽ हम करिते छियै। आ कहलियै बाबू, कॉलेजमे पैसा मांगे छलै, पैसा दऽ, हम बुझा दै छियै। अच्छा ठीक है, 2 दिन के बाद हमरा पैसा मिले वाला है ने, तऽ हम अपने से कॉलेजमे जेबै आ पैसा दऽ देबै हम कॉलेजके जे फीस है से। अच्छा ठीक है बाबू, तू जेहा कहबऽ सेहा हेतै। हो काका, कनि ई भिखारी पर दया कर। हेलो छा भिखारी, अगना में अबै छै तऽ बेर हल्ला नहि करता, सोझे हुरहुरायल चलब छै। हो, हमरा बुझाय तू बद पिता। अच्छा, आब गेट खुजल छलो, तै पर हम चलि एलियै। ई तऽ जानल पहचानल आदमी हमरा लागि रहल है, तऽ हमरा साढ़ू के बेटा है। ई भीख केला मांगे है? तऽ अपने ही पैसा वाला आदमी, ओकरा तऽ भीख नहीं मांगके चाही। आइ रो, तू कैला भीख मांगे छी? एहन कोन दुख पड़ि गेलौ से? गै दीदी, की कहियो, हमर बाप माय मरि गेल, हम अकेले छियै, ओहि दुआरे हम भीख मांगै छियै। ओ गै भुंटी। हाँ बाबू। एकरा कनि चाउर आ 5 गो रुपया दऽ दही, हम कनि 2 मिनटमे अबै छी। हेतै। ए, कनिका जल्दी कर। बैठ ना अइला तऽ लाइब दै छियौ। होते, कनिका जल्दी, आरो ठामन जाइके है। हम अपना साइड के फोन कऽ पूछै छी, ई छौड़ा के एहन हालत केला बनौने? हेलो। हाँ जीजा, प्रणाम, केना छह? हम तऽ ठीक छी। आ कहलियै, पोठिया कतऽ है? कैला जीजा आइ पठिया के बारे में पूछै छियै? कोनो काम ये से? पोठिया तऽ भीख मांगे है गामे गामे घुमि घुमि कऽ। अखनी हमरा ओहि आबि कऽ भीख मंगैया। आँय, भीख मांगे है? यो जीजा, देखियो, कोरीबा हमरा से भोरे भोर 2000 रुपया मांगलक आ नहीं देलियै तऽ नाक कान कटाबे में उतरि गेलै कोरीबा। हम जे ओकरा देखलियै तऽ हम चिन्ह गेलियै। आ पता नहि ओ हमरा चिन्है कि नहि चिन्है। आ ओकरा भुंटी पूछलकै यऽ जे तोरा कोन दुख पड़ि गेलौ, केला भीख मांगै छी? तऽ कहै कि हमरा माइयो मरि गेल है, बाबुओ मरि गेल है, ताहि दुआरे हम भीख मांगै छी। जीजा, केहनो कऽ कऽ कोढ़ीबा के फुसला पनिया के राख, हम तुरते अबै छी टेम्पू पकड़ि कऽ। होते, रखू तऽ जीजा। बाउ, साँप के नाक कान कटा के धो देते कोढ़ीबा। तू कथी तोरू आब हम साग ओकर मूड़ी। भुंटी, ए भुंटी। हाँ बाबू। कतऽ गेलै उ छोरा? ए, तू नहीं छला कहने दऽ देला तऽ हम पैसा दऽ कऽ पठा देलियै ओकरा। ओके पागल, चिन्हलियै उ के छलै से? भिखारी छलियै तऽ केना ओकरा चिन्हबै ओ हम? भिखारी नहि छलै, तोहर मौसी के बेटा छलौ ओ। आँय, मौसी के बेटा? हाँ, पठिया। पोठिया छलै? हौ, तऽ कहाँ चिन्ह पैलियै हम? धत तेरी में, तू तो सब कुछ के नाश कर देलही। अच्छा, ई कह, गेले केम्हर में? हौ बाबू, रोड पर निकललै आ सीधे ओंडरमा जाइते रहि गेलै। अच्छा ठीक है, तू घरे में रह, हम अबै छी। भेटत तऽ कहिह। भैया, हम तोरा से कैला भीख मांगी छे, तू से जानित होबा। तूहो जर जुआन छ, हमहूँ जर जुआन छी, देखबे करी छ। तऽ कथी भेलो, कहा ना? हो भैया हो, आइ हमर गर्लफ्रेंड के बर्थडे, पैसा कौड़ी हमरा लग एको रुपया नहीं छलिए, तो ओहि दुआरे सोचलिए ती भीख मांग के आ ओकरा गिफ्ट दऽ देबी कीन के। आइ हो, ओहने काम करी छो? तू गर्लफ्रेंड छो कि पैसा चूसऽ वाला छो? हो भैया, ओकरा नहीं बहुत मेहनत से पतैने छी, आइ ओकरा नहीं देबै गिफ्ट ओ हमरा हाथ से चलि जेतै। आइ हो, तू केला नहीं बुझै छो? उ खाली तोरा से चूस रहल छो ढौआ, कोनो प्यार त्यार नहीं करी छो। यौ जीजा, कहाँ कतौ देखै छियै? अहाँके कहना छली ने पकड़ के राखे के लागे छौड़ा के। हे भगवान, जाले हम अहाँ से लिए बात कर ले ताले उ निकल गेलै है। तऽ भुंटी से पूछलियै तऽ कहलकै अखन ते ओन्हर भए गेलै है आ एन्हरे दिया बोतल के। चलू ने तऽ चलि कऽ जल्दी। तू जे हमरा लऽ जाइ छ तऽ तू गिफ्ट कीन देबह हमरा? हम नहीं कीन देबो, जतऽ घर छो ततऽ चलि जा। ओ हमरा टोला के छौड़ा सब बुझतो छौरी के गिफ्ट किने के लेल भीख मांगी है तऽ बड मार मारतो। आइ हो भैया, थोड़ी दोसर कोई बुझते आ चिन्हते हमरा से मारते। चल, जतऽ घर छो ततऽ चलि जा, चल। हाय। या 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 या। ए कोरी बा न काटा मुंह के चोराबै छी रे, मुंह में कते अलकतरा घुसले न छे? आय। के छी अहाँ? हम अहाँके नहि चिन्है छी, अहाँ केकरा कहै छियै? ए, तू नहीं चिन्है छी? नहि। कहाँ दुन से तोहर माइयो मरि गेल हा आ बाप के ट्रक में ठोकर लेके मरि गेल। का ई बात हम नहि कहलियै हँ का? हमर बा माय तऽ इएह है। की है? हैं, कथी है नाटक? हैं, कथी है ई? की है? हैं, ई की है? ये ई पाइ पाइ। ए रो, तू सौंसे दुनिया घुमि घुमि के जे भीख मांगे छी से तोरा किनको दिमाग नहीं हो? तोहर बाप के गाँव घर में कते इज्जत हो आ तै इज्जत के तू डूबऽ पर लागल छी। बैक बेवकूफ कहीं के। है, कोन बाबा कोन माय? धौआ मांगी छी तऽ तभी देबे नहि करी तऽ कथी के बाबा कथी के माय? हम नहि मानै छी। यौ जीजा, अहें पूछो तऽ कोढ़ी बासा एकरा खाय पिए के लागी दिक्कत करै छी, ओढ़ै पिन्है के लागी दिक्कत करै छी। आय, तोरा कोन विपैत पड़ि गेला रे कोढ़ी बा जे भीख मांगे पे उतरि गेला? आय। तऽ केकर माय नहीं दैत होती बेटा के 2-3 हजार रुपया खाय पिए के लागी? हम तोरा से मंगलिए तऽ तू देलिए, तो ओहि दुआरे हम भीख मांगऽ चलि गेलिए। ए चाची, ई नहीं छौरी के लागी भीख मांगी है, हमरो से मांगने छला, सबसे मांगी है। लू बौआ, अहाँ जाओ, एहि कोढ़ी फुटा के तऽ अभी हम इलाज करै छी। हम जाइ छी। आब कथी करियौ तोरा कह? आँय, कथी करियौ? अभी की तो कथी? कहै छी ती दऽ दे 2000 रुपया। रे, तू 2000 रुपया करबही कथी? घर में तू ने नून जोड़े छी ने तेल जोड़े छी, तऽ पाइ लऽ कऽ कथी करबही? हो मौसा, तू सब तऽ बाते नहीं बुझी छौ। हो, गर्लफ्रेंड के गिफ्ट दै लागी 2000 रुपया मांगली है। देखै छी जीजा, देखै छियै ई छौड़ा सबटा लाज शरम के धो के पी लेने है निर्लज्जा। हमर बात सुनू, आब एहि छोड़ा के जे है ने विवाह शादी कऽ दियौ, तही में कल्याण है, नहीं तऽ दुनू प्राणी के नाक कान कटवा के अभी छोड़ब। ओ मौसा, 2000 रुपया देते कि रे? ओना हम चल जबी फेन भीख मांगा। रे कोढ़ी बा, अरे चल ना, 2000 का सट्टा में 4000 देबो आ जे छोरी से प्यार करै छी ना, ओकरे से तोरा बियाह करा देबो। होते, चल।